हमर मैथिल हमर पहचान और हम मिथिलानी सब छी मिथिलाके शान। गोर लागै छी सब गोटाके। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनलमे सब गोटाके तही दिलसँ स्वागत अछि। आइ हम बहुत ही बढ़िया बहुत ही लाजवाब रेसिपीके साथ एलहुँ हँ। ई अछि ओएस्टर मशरूम, जे बिल्कुल मटनवला टेस्टमे। मशरूम तऽ दू तरहके भेटैए, तीन बहुत तीन चारि तरहके भेटैए, लेकिन ई जे मशरूम अइ ओएस्टर मशरूम, ई जे हम आइ कीनै छलहुँ हेँ तऽ हमरासँ एक दू लेडीज पुछलखिन कि आप इसकी सब्जी कैसे बनाती हैं। तऽ हम बुझल हमरा लागल कि बहुत गोटाके ई पता नहि छै आओर देखिकऽ बहुत लोग एकरा छोड़ि दै छलखिन हेँ कि ई कैसे बनता है मुझे नहीं पता, तऽ ई छोड़ि दै छलखिन। तऽ हम सोचलहुँ किया नहि ई जे हम बनाबै छियै एकर रेसिपी हम अपन चैनलपर बनाकऽ लाउ आओर सभगोटा जनथिन। तऽ ई ओएस्टर मशरूम जे अइ बिल्कुल अहाँ बनायब तऽ अहाँके पते नहि चलत कि अहाँ मटन खाइ छी कि मशरूम खाइ छी, एकदम बिल्कुल मटनवला टेस्टमे। आओर हम गारंटी लै छी कि एकदम लाजवाब ई मटन जे अहाँ खायब ने ओ भूलि जायब मटन खायब आओर एकरे खायब अहाँ। अखन सीजन अछि तऽ सीजनमे ई एवेलेबल अछि, तऽ अहाँ किया नहि अहाँसभ बनाउ। तऽ चलू हम फटाफट बनाबै छी। हम अहाँ एकरा भगोनामे बनैयौ या कूकरमे बनैयौ, हम तऽ एकरा कूकरमे बनेलहुँ हेँ एकदम मटनवला टेस्टमे। तऽ चलू ज़्यादा समय नहि लैत हम ई रेसिपीके अहाँ सबके सङ्गे शेयर करै छी। आओर नीक लागत हमर वीडियो तऽ लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करबै, आओर नीक लागत तऽ फ्रेंड्स रिलेशनके सङ्गे भी हमर वीडियोके शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट बनाबै छी ऑयस्टर मशरूम मटनवला स्वादमे। देखू ई हमर मशरूम अइ, एकरे हमसब ऑयस्टर मशरूम कहै छियै। ई पैकेटमे पैक कयल आबैए। एकरा बढ़िआँ जकाँसँ पैकेट खोलिकऽ अहाँ धो कऽ क्लीन कऽ लिअ, आओर कनि गुच्छा सनके अइ तऽ एकरा अहाँ अलग अलग भी कऽ सकै छियै। तऽ हम धो कऽ क्लीन कऽ लेलहुँ हँ। चलू आब हम नेक्स्ट प्रोसेसमे चलै छी। तऽ गैस ऑन कऽ कऽ गैसपर कूकर गर्म हुअ लेल डालि देने छी। कूकर हमर गर्म भऽ गेल अइ। आब एहिमे हम सरिसो तेल डालि रहल छी, कियाकि ई सब्जीके हम सरिसो तेलमे बनेबै तहने बहुत ही स्वदगर बनत। आओर तेलके बढ़िआँ जकाँसँ गर्म हुअ देबै जब तक तेलमे सँ धुआँ नहि आबऽ लागत। तऽ देखू तेल जब तक गर्म होइए, चलू हम अहाँके तड़का देखा रहल छी। तड़कामे हम की की लगेबै। तऽ ई खड़ा धनिया, हरी इलायची, दालचीनी, लौंग, तेजपत्ता आओर जीरा आओर सूखल लाल मिर्च। तऽ तेल हमर गर्म भऽ गेलै। सभसँ पहिले हम जीरा डालबै एहिमे। देखू तेलसँ धुआँ आबऽ लागल हँ, तऽ जीरा डालि देलहुँ हेँ हम। आओर ई जे खड़ा धनिया, तेजपत्ता, हरी इलायची ईसभ जे डालने छलहुँ हेँ ओ डालि देलहुँ हेँ। ई अहाँके सूखल लाल मिर्ची डालि देलहुँ हेँ। तड़का भुना गेल अछि हमर। आब एहिमे हम प्याज कटल डालबै। प्याज 5 सँ 6 टा हम कटलहुँ हेँ, ज्यादा कऽ कऽ कटलहुँ हेँ, कियाकि हमरा एकदम मीटवला टेस्टमे बनाबयके अइ। तऽ जेना मीट बनैए, जतेक अहाँ मीटमे प्याज दै छी ओनाहिते अहाँ अहूमे ओतबे प्याज डालू, तहने मीटवला टेस्ट आयत आओर मीट सनके ई सब्जी लागत मशरूमके। तऽ हम प्याजमे कंजूसी नहि केलहुँ हेँ, पूरासँ प्याज कट कऽ कऽ डाललहुँ हेँ। आब हम प्याजके मिक्स कऽ लै छी आओर एकर कलर चेंज हुअ तक हम प्याजके भुनबै। तऽ देखू प्याजके कलर चेंज हुअ लागल, भुना रहल अछि। एहिमे मसाला हम मिलेबै। मसालामे हम किछु पीस कऽ पेस्ट बनेने छी मसालाके। ई जीरा अइ आओर लहसुन, अदरक आओर काली मिर्च, जकरा गोलकी कहै छै, ओकर हम पीस कऽ पेस्ट बना लेलहुँ हेँ, ओ डालि देलहुँ हेँ एहिमे। आओर ई डालऽके बाद हम एकरा कनि मिक्स कऽ लै छियै, कियाकि आब हम एहिमे ड्राइ मसाला सब डालबै। ड्राइ मसालामे हम जेनाकि हल्दी पाउडर पहिले डालबै एहिमे। हल्दी पाउडर डाललाके बाद एहिमे आब हम धनिया पाउडर डालबै। एहि समयमे अहाँ गैसके फ्लेम एकदम मीडियम राखू। देखू हम धनिया पाउडर डालि रहल छी। ओकर बाद अहाँ स्वाद अनुसार नमक डालि दिअ। आओर एकरा मिक्स कऽ लै छियै। एहिमे एक चम्मच भरिकऽ हम लाल मिर्ची पाउडर डाललहुँ हेँ। ई काश्मीरी लाल मिर्ची पाउडर अइ, ई तीखा ज्यादा नहि होइए, कलर बहुत बढ़िआँ दैए। तऽ हम मिर्ची पाउडर डाललाके बाद हम सभ मसालाके मिक्स कऽ रहल छी, भूनि रहल छी, कियाकि मसालाके हम किछु भुनबै, करीब 70% मसालाके हम भूनि लेबै पहिले, तहने एहिमे मशरूम डालबै। तऽ देखू हमर 70% मसाला भुना गेल अछि। एहिमे आब हम की करबै, देखू कतेक बढ़िआँ लागि रहल अछि। एहिमे आब हम मशरूम डालबै, कियाकि मशरूम जे होइए ने ओ बहुत पानि छोड़ैए। केना मटन अहाँ डालै छी, नीक मटन रहैए, एकदम देसला मटन मटन रहैए तऽ कतेक पानि छोड़ि दैए, ओनाहिते ई मशरूम भी पानि छोड़ैए अपन। ताहि दुआरे हमरा पहिले मसालाके 70% भूनि लेबऽके अइ, तहने हम मशरूम एहिमे डालबै। तऽ देखू, मशरूम डालि देलहुँ हेँ। आब हम एकरा मिक्स कऽ लै छियै आओर हम एकरा ढक्कनसँ कवर कऽ देबै। तऽ देखू, हम ढक्कनसँ कवर कऽ देने छलहुँ। देखू, कतेक पानि छोड़ि लेलक। हम अहाँके पहिलेहे कहने रहौँ पानि छोड़त। तऽ देखू, एकदम लगैए ने मटन सनके। एखन एकरा बनाबऽमे टाइम लागत हमरा। एकरा भुनैत भुनैत हमरा एकदम ड्राइ करऽके अइ मसाला आओर मशरूमके। फेर हम एकरा ढक्कन लगा दै छियै। तऽ देखू, कतेक बढ़िआँ भुना रहल अछि। एखन नहि भुनायल अइ, एक बेर फेर हम बीचमे चेक कऽ लेने रहौँ। तऽ देखू, ढक्कन हटा कऽ फेर अहाँके 2 से 3 मिनटके बाद देखा रहल छी। देखू, कतेक बढ़िआँ अभी भुना शुरू भऽ गेल अछि। एकदम लगैए ने मीट जेना बनि रहल अइ, ओनाहिते ई ओहने टेस्ट लागत। जे सब वेजिटेरियन छी, ओ एक बेर ई तरीकासँ बना कऽ जरूर देखू। एहिमे आब हम डालि देलहुँ हेँ गरम मसाला पाउडर आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ फेर हम एकरा ढक्कनसँ कवर कऽ देबै। तऽ देखू, 4 से 5 मिनटके बाद ई कतेक आब देखू ड्राइ हुअ लागल, पानिओ सूखऽ लागल। देखू, कतेक बढ़िआँ भुना रहल अछि। देखू, वाह, लगैए ने एकदम मीट। एखन आओर भुनायत, कनि भुनायत नहि तऽ कलर अहाँके बिल्कुल चेंज भऽ जायत। एहिमे आब हम की करबै? हम आब एहिमे मीट मसाला डालबै। मीट सनके हमरा बनाबऽके अइ मीटवला स्वादमे, तऽ मीट मसाला तऽ डालबे करबै ने। तऽ देखू, मीट मसाला डालि देलहुँ हेँ। आब मीट मसाला डाललाके बाद हम एकरा बढ़िआँ जकाँसँ भुनबै 5 से 7 मिनटके लेल एकदम लो फ्लेमपर। ई भुनैत भुनैत एकर कलर बिल्कुल चेंज भऽ जायत। देखू, आब हम एकरा ढक्कन लगा दै छियै। तऽ देखू, 5 से 7 मिनटके बाद अहाँके देखाबै छी। देखू, कतेक बढ़िआँ ई भुना गेल अछि। वाह, बहुत ही स्वदगर ई सब्जी आओर बहुत फायदामन्द होइए। स्वदगरके साथ साथ ई बहुत फायदामन्द भी होइए शरीरके लेल। ताहिसँ अहाँसभ एकरा बना कऽ खाउ तऽ बहुत ही टेस्टी लागत। तऽ देखू, हमर करीब करीब अभी भुना गेल अछि एकदम। देखू, एकदम भुना गेल अछि, ड्राइ भऽ गेल अछि। देखू, एकदम देखू, मीट सनके लगैए ने एकदम। आब भुना कऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे आब हम की करबै? ग्रेवी लगेबै। आब ई मशरूम मसाला सब एक साथ भुना कऽ रेडी भऽ गेल अछि, एकदम ड्राइ भऽ गेल अछि। एनाहिते अहूँसभ ड्राइ कऽ कऽ भुनू तहने टेस्टी लागत। एहिमे आब हम ज्यादा ग्रेवी नहि लगबै। देखू, जे ग्रेवी आब हम लगाबै छी, जेनाकि मसाला मशरूमके लेवल तक ही हम एहिमे ग्रेवी डालबै, लेवलसँ ऊपर नहि डालब, कियाकि ई ने ज्यादा झोरवला नहि नीक लागत। ई अहाँ एकदम लटपट, हम तऽ ड्राइ टाइपके, लटपट ड्राइ टाइपके बनायब एकरा, तऽ हम ज्यादा ग्रेवी नहि डाललहुँ। कनिक आओर पानि हम डालि दै छियै एहिमे, कियाकि हमरा कनि कम लागै छलै तऽ हम कनि आओर डालि देलहुँ हेँ। देखू, आब हम एकरा की करबै? गैस कनि आओर लो फ्लेम कऽ दै छियै, कियाकि लो फ्लेमपर ही हम एकरा प्रेशर लगेबै आओर 3 से 4 प्रेशर लगेबै। तऽ हम गैसके फ्लेम एकदम लो कऽ देलहुँ हेँ। आब हम ढक्कन लगा दै छियै एहिमे आओर एकरा हम की करबै? 3 से 4 प्रेशर लगेबै। तऽ देखू, ढक्कन लगा कऽ हम 3 से 4 प्रेशर लगा दै छी। तऽ देखू, हमर लागि गेलै 3 से 4 प्रेशर। अहाँके देखा दै छी। वाह, देखू, एकदम मटन बनि गेलै, वेजिटेरियन मटन। देखू, कतेक बढ़िआँ लागि रहल अछि। बहुत ही हम ज्यादा झोरवला नहि बनेलहुँ हेँ, ओ टेस्टी नहि लागैए। आब एहिमे हम कटल धनिया पत्ता डालि दै छी। देखू, आओर एकरा मिक्स कऽ दै छियै आओर हम अहाँके एकरा ढक्कन लगा कऽ 10 मिनटके बाद हम अहाँके एकरा डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ, ई लाजवाब मशरूमके सब्जी मटनवला स्वादमे। एकदम गारंटी लै छी कि मटनवला स्वादमे ही अछि। अहूँ सब ई तरीकासँ एक बेर बनैयौ आओर रोटी पराठाके साथ एकरा बना कऽ खाउ आओर बताउ कि अहाँके ई केहन लागल हमर रेसिपी। अहाँसभ एक कमेंट जरूर दिअ आओर शुरूसँ लास्ट तक हमर वीडियोके सभगोटाके देखयके लेल धन्यवाद।